जाइ छी हम दूटा मजदूर तकै लए, कतऽ भेटत? दूटा तऽ लगेने छी अथीवला फोड़ैवला, दूटा आओर चाही। अबै छी सुरेखा अतिथि भवन लग भेटै छै। कतऽ जाइ छी? जाइ छी वएह कामेके फिराकमे। काम कथी लए? देखी हमर भाग संजोगसँ एतहि भेट गेलै। कतऽ चलऽ? मगर दू आदमीके जरूरत छलै हमरा। दू आदमीके? हँ। कहबै तऽ एक आदमीके मंगा देबै। अच्छा तब तू ही चलऽ, कने हमरा की काम छै? अरे कने जोड़ैया करैके छै घरके हौ, मिस्त्री बैसल अछि। मिस्त्री बैसल यऽ? आ हमरा लेबर नहि भेट रहल अछि, ताहि लऽ कऽ हम परेशान भेल छी। चल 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 चल। कहली एकटा आओर छै जे से लेबर। हँ, एगो आओर छै। तऽ जो ने, तोरा लेने आने। बजा के लाबि दू? हँ। दुनू आदमीके भऽ जेतै? हँ हँ हँ। ठीक छै, हम तुरत लाबि दै छी। मगर हे तुरते, लेट नहि लगबिहे। ठीक ठीक ठीक। हँ, जल्दी लऽ कऽ कहलकैए तऽ लऽ कऽ अबै छियै। लऽ कऽ आयब तखन ने जल्दीसँ। भगवान करथिन कहुना जल्दीसँ लऽ कऽ आबि जाय। ओ बा, रौदो लगैए हमरा तऽ, बाप रे बाप, बड़ी जोर जबरदस्त रौदा छै। केना कऽ काज हेतै एहिमे? वही मिस्त्री तऽ हम अपने छी, मालिक बनि कऽ गेलहुँ हेँ जोन लेबर कऽ के, कहीं बुझि नहि जाइ ईसभ। अच्छा चकमा देबै एकरा दुनूके, आबऽ तऽ पहिले। यहाँ से तऽ हमरा पार भऽ जायत बहुते कचरा सब। आइ तऽ हमरा सब काम भऽ जायत कहलियै। कथी करै छौ शर्मा जी आइल? जे काम है सएह काम करबै ने। ओ एगो मालिक आयल छै, बुझलह? कोन मालिक? मकान जोड़बै लए। तऽ ईटा पर ईटा नहि जोड़ै, ईटा पर ईटा। हँ। उएह कहलकै जोड़ै लए। हमरा थोड़ी होइए ओ काम कयल। तऽ चलो ने, ओहि लए करै छियै। हमरा नहि होइए कयल, कहियो केने नहि छी। ओ मिस्त्री रखने है, कहलकै मिस्त्री रखने छी, तू सब सामान लाबि लाबि कऽ दिहऽ। तऽ ई कथी कचरा बेचै छह? तऽ हमर जे काम है सएह ने करबै। कचरा नहि बेचह, चलो मेहनतसँ 2 रुपया कमा। इहो तऽ मेहनते ने करै छी। बोले तऽ ई रोड पर फेकल फाकल बेचै छै तऽ 1 रुपया होइ है, आ ओहि लए 200 300 रुपया रोज देतै। एक दिनमे? एक दिनमे। ठीक है। हँ। हमरा लेकिन तोरा पर विश्वास नहि होइए। रे देखते तऽ, कहलकै साँझेमे देबै, 5 बजे काम छोड़ि देबै, चलो। हमरा काम देतै तऽ? हँ, दू आदमी कहलकै तऽ एगो हम भऽ गेलियै। एगो तू भऽ गेल, तऽ दू आदमी भऽ गेलियै। कचरा तचरा मत बिछा, चलो, ओहिमे 300 रुपया देतै, ओहि लए काम करै छियै। देखो तऽ लेबै ने सामने। ठीक है, तऽ तोरे कॉले पर जाइ छी ने कि काम करा लिअ, पाइ नहि दिए। साँझे पाइ दे, पाइ केना नहि? काम करबै तऽ पाइ केना नहि देतै? आ चल, कते दूर है? कमे दूर है, चलो ने। चल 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 चल। चलो चलो चलो। या मालिक, तहन मे लऽ के एली, कचरा बिछै छै। तब एतेक काल लगा देलही? एकरा खोजैमे टाइम लागि गेलै। इएह छियै? हँ, इएह छै। काज करते ही? कहलक तऽ कहलकै 300 रुपया ई रोज काज देतै। करऽ लगै छै? कऽ लेबै, काज कऽ लेबै। मसाला बनबऽ पड़ै छै, ईटा धोबऽ पड़ै छै, से सब बुझै छी ने? तऽ धो लेबै। तहन तऽ ठीक छै। हम एकटा काज करै छी। मिस्त्री हमर छैहे, हम तुरते अबै छी। आँय, कि नहि आउ? आउ तहन, मिस्त्रीके लऽ के एबै तब ने जोड़बै सामान। हँ, तऽ मिस्त्री एहिठमा छै। कहाँ छै? एहिठमा, तुरते, बस तुरते आबि रहल छै मिस्त्री। कहलकै मिस्त्री लाबै जाइ छी। यो मिस्त्री के नहि खच्चर तऽ नहि है? ना ना, खच्चर नहि मिस्त्री, मिस्त्री खच्चर कथी के हेतै? नहि तऽ कहियो नहि काम अपना केने सबसँ ओकर कहियो बेसी नहि काम खच्चर हेतै। कहियो नहि काम केने छी तऽ नहि बुझै छी। ईटा ढो कऽ नहि देब तऽ तोरा? अच्छा देखी, आबऽ दही। चाहे सीमेंटे ढो कऽ तू दे, ईटा हमही दऽ देबै। अच्छा ठीक है, जे कहबी से हम करबै। आब दही, कहाँ हो? कते दूर भऽ गेलो गेला? कहाँ कोनो देखै छियौ? हल्ला करही ने। कतऽ गेलियै? ई मलिकवा जे गेलै लाबै लए जोन दूटा, से एखन तक लाबिते छै। हम तऽ तनी तोरे सबके भेजलकौ मालिक जोनमे? हँ। अच्छा तऽ चल, तहन मसाला बनाउ आर ईटा एक आदमी धो। अहाँ शर्ट केना खोलि लेलियै? आँय? शर्ट अहाँ केना खोलि लेलियै? ए, हम मिस्त्री छियै तऽ हम शर्ट पहिर कऽ मिस्त्रीवला काज करबै? रे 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 जी रो, इएह छलो मालिक रो। अभी एखन तक सब खोलि कऽ आबि गेलौ, मिस्त्री करतै? यहाँ तऽ कहै छै अभी तू शर्ट पहिने छी, मसाला खोलल मसाला बना तखन फटा देख। हम जे छै जोड़ैया करै छियौ। छै। तू मिस्त्री छह? हँ तऽ हमरा तऽ बजै अभी तू ही जाउ छह। अरे हम छलियै मालिक जे छलियै ओ कने ईटा ला ने। ये चल ना। हँ। हमरा अहाँ पर तऽ शक बुझाइ छै, ओहि छी मालिक आ मिस्त्री के भोज धऽ हे लेलियै। हम जे छै मालिक गेल छलियै बजबै लए, हम कहलकै हम अबै छी दूटा लेबरके लए कऽ, तऽ तू ताबे अपनेसँ किछो किछो करबै, ताबे हम एतऽ तक तऽ जोड़ि देलियै यऽ। ना ठीक है, तहन हम लऽ कऽ अबै छी लिअ। हँ। सर समझ में नहीं आबै है की करू हैं? नहीं करू। फेर मतिया ओ रखऽ ने तू। एकरा धऽ दियै? हम ओकरा धऽ कऽ तऽ उएह लगा चल, ईटा लाबि कऽ दह ने। हम ईटा लाबि कऽ दियै? हँ, ईटा लाबि कऽ दह तू। हाँ, हम ठीक। सीमेंट दऽ दै छियै। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है। हम जोड़ाइ करै छी। कते मेहनत है बाप रे, कते भारी लगे है। ऐसा नीक हमरा छलगा कचरे बिछै छली सएह तऽ बहुत मेहनत या काज बुझाइया, लेकिन आब करू तऽ करू की, 200 रुपैआके सवाल है। जाइ छी करै छी काज। आह ओ मुँहेमे दऽ रहल है हमरा ईटा, ओ केहन जोर दऽ रहल है यौ, हमरा ईटा मुँहेमे दऽ रहल है। नीचामे राख ने, नीचामे। हँ, एहिमे नहि रखी। अरे नीचामे रखै छै लोक। एक तऽ हम परेशान छी, जहियासँ बियाह भेल तहियासँ कतेक गोर छलहुँ हेँ, सारके रौदामे रहि कऽ हम कारी खटखट भऽ गेल। हम तऽ सोचै छी बड़ हल्लुक काम है, बाप रे बाप, बड़ भारी काम बुझाइया हमरा। हमरा तऽ कचरे बिना वाला ठीक छल ग। कते भारी यौ। यौ, या। बाप रे बाप, ई तऽ प्यारे पर हमरा पटकि देलक। हमरा जोड़ैया की करब? चोट लागि गेल मालिक? खून नहि बहल है। हाँ, चोट लागि गेल। केहन लेबरके ताकि कऽ लऽ चोट लागि गेल मालिक? नया नया आदमी है, नया आदमी है। मतलब पैरके ठुआ ठुआ कऽ देलक। हम एकरा ट्रेनिंग देबै ने तब बुझि जेतै। भैया तऽ जेकि एक ईटा मारि दिए करनिए के तोड़ि दिए। नहीं, लेकिन अहाँ मिस्त्री छी नहीं? ईटा लाउ कि नहि? नहीं नहीं, ईटा ला नहीं देगा, मसाला दही करे बना दे ईटा के, तू ही ला ईटा। हाँ। हमरा लेकिन अहाँ मालिके लगै छी, मिस्त्री नहि लगै छी। आँ? हमरा लग मालिके लगै छी, मिस्त्री नहि लगै छी। ए हम मिस्त्री छी तऽ। लाउ लाउ, हम इएह तोरा करब। नहि पहचान छौ? ईटा लाबि दियौ। बताउ। अच्छा कहिया से नहि हम जोड़ैया करै छी। हम पकड़ा दै छी, बिछाउ। हाँ बिछा दै छी। ओ ईटा पकड़ा ने, तूने हमर पैर के ठुआ कऽ दी है। तो खैनी वाह, बड़ी देर। बालू लिअ। हाँ हाँ, पूरा देहे पर पड़बै की हमरा। ओहि कोनो जोगरक नहि छौ ई लेबर मे। बालू कहलियै तऽ। कथी करै छही ने तू? मसाला तऽ हम पहिले कोन काज करै छही ने? पहिले हम जे नहि कोइ काज करै छलियै से काज करै छलियै। कोन काज? सबसँ बड़का काज। कोन काज छै बड़का, तैं बुझियै तऽ। कचरा बीनऽ वाला। अरे ओकरा बड़का काज कहै छै कचरा बिछऽ वला के? तऽ पूरा साफ सफाइ कऽ दै छी से। ई बात सही कहल। एहन काम कोइ करैत हेतै? नहि, ई बात के हम मानै छी। लिअ लिअ, तहन ने जोरू, रौदा बढ़े, धूपा बढ़े, जोरू जोरू। किया घर पर जेबही से? नहि, अहाँके काम कऽ कऽ जेबै ने, पाइ दऽ कऽ जेबै ने। कने हमरा तमाकुल खायके मोन करै छै, कने बनेलका तमाकुल। हाँ तऽ लाउ। बनाबै छौ? हाँ हाँ, होइए बनल, लाउ। ठीक छै। अपनो बड़ी गन्दे लागल अछि। ले तऽ एकरा बनबिहें, से बना सुंदर से बनबिहें। और हाथ कहाँ साफ केलही? ये हाथ साफे है। ओ की पाइ दऽ देतै ने यौ आइ? हाँ हाँ, तऽ साँझेमे 5 बजे। अरे लेकिन नया आदमीके लोन छै। नहीं नहीं, 5 बजे पैसा जे छै मालिक देबऽमे जे मालिक। कनिकबो अथी नहि छै। लिए लिए लिए। कनिकबो अथी नहि छै, ओ तुरन्ते पैसा दऽ दै छै। काम के लिए तऽ पैसा नहि देतै? हाँ तऽ पाइ ले ले ले, जोड़ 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 जोड़। अब टाइमो भऽ रहल छै। पैसा तहन राखि दियौ। हाँ राखि दियौ, भऽ गेलै। आब हम जोड़ि लेबै, हम एतऽ तक जोड़ि देलियै। आब टाइमो ले, भऽ ले। रहल छै। मालिक लिए, खैनी लिए। नो, सबटा हाथ हमरे पोछि लेलही। मोन लिखलियै। तमाकुल कहाँ खुएलकै? अच्छा कुछ लाबैके है मालिक? नहि, आब भऽ गेलै, ई मसाला खतम करै छी। आब कनिकबा रहि गेलैए। आब जे छै तोरा सबके छुट्टी दऽ देबै। टाइम भऽ गेलै, 4 बाजि गेलै। हँ हँ, बस भऽ गेलै, आब छुट्टी दऽ दै छी। नहि नहि, साफ लागल अछि, ताहि दुआरे छटपटाइ छी हम। यौ, कतऽ गेलै ई मिस्त्री? कहलकै अबै छी से। हँ, तऽ कहलकै ने पेशाब कऽ कऽ अबै छी। पेशाब कर तऽ अबिते हेतै ने। ओते देरमे पेशाब लगै है, एते देर पेशाब करै है। भऽ सकै कहूँमे हेतै कममे तब। देखी कतऽ धूप एलै। फेर जे है से खानो खाइ लए जाइके नहि, भरि दिन कामे करै रहबै। हल्ला करू। है ने? आउ यौ, कतऽ छियै? या अबै हो, या अयलै। आबि गेलहुँ। कते टाइम लगै अहाँके अथी करऽमे? नहि भऽ की फुलदानी कथीके भऽ गेलै? लघु शंका करऽ गेल छलियै। हँ। कते टाइम लगैया? मुत्ती करै लए गेल छलियै। लघु शंका, लघु शंका संस्कृतेमे बजैया, पढ़ल लिखल छी की? सुनू ने, तऽ आब बहुते देखै छी रौदा। भऽ गेलै कि? टाइम भऽ गेलै तहन ने। हँ हँ, शंका भऽ गेलै। चलो तहन मालिक जे छै से देखल जाइए। मालिक लगमे पाइ ताइ छै? चल चल, पाइ नहि लेके है, चल। चलू ने, चलू, तू सब रुक एतै, हम तुरत अबै छी। हँ, तऽ ठंडामे रुकै छी, रौदेमे रुकू। नहि, एतै रुक ने, हम तुरत अबै छी। मालिकके बजा कऽ लऽ कऽ अबै छियै। ठीक यऽ। मालिक आबि रहल छै। हमरा तऽ लगे हो गेलै से मालिक छलो इएह, तऽ ई कोन मालिकके बजा कऽ लगे? हमरो इएह शक लगल, लेकिन कहै मालिक दोसर है, हम मिस्त्री छी। शक कथी लगो? मुँह कान नहि देखली तऽ शक के कोन बात है? मुँह भऽ सकै कहूँ एके रंग हेतै तऽ। है, इएह मालिक छलो, इएह मालिक। आब औतै तब ने। तब एहि बेर तऽ तेसर चांस है, एहि बेर तऽ पकड़ि लेबै ने। 3 बेर मुलाकात भऽ जेतै ने। रौदमे खड़ा कऽ देलकै, कहलकै अबै छी, अबै छी। हँ, इएह देखिए। भऽ गेलै काज? काज तऽ तहन अहाँके भऽ गेल। भऽ गेलै। आ जोरे जोरे के लिए से भूलि गेलियै? हम कहाँ छलियै? मिस्त्री छलियै। मिस्त्री अहाँ अहीं छलियै, अहीं छी मिस्त्री। है, हमरा मिस्त्री जकाँ लगै छी? देखै छी तऽ कतेक स्मार्ट हम छी। देखी ने। हँ। ए यहाँ की कोइ पेंट हमर छलैया? सुन न यौ। नारा छलैया ओकरा। सुनू। छलैया कि नहि से कहता तू ही। बुझलियै छलै, ईंटा लाबि कऽ देली से देखलियै कि नहि देखलियै? नहि, हम से कहाँ देखलियै। आ प्यार पर जे पटका गेल तऽ ना ना। हे, हमरा चोट लगले नहि अछि तऽ। रुपा। हे, चोट लागलै तऽ खून नहि रहितै। आ छोड़ू, हमरा सबके पाइ आ चलू, पाइ दऽ दियौ। हँ, टाइम भऽ गेल तोरा सबके। सहीमे 5 बजके 10 मिनट भऽ गेल। आदमी सही नहि छियै। है, तोरा हम पाइ रखलियौ ओकरा। देली नहीं है तऽ देब तब झूठ ना। कहाँ बाजि दै छी से? अहीं छियै मालिक, अहीं छियै मिस्त्री। एहनो भेलैया? मालिक आ एके आदमी बनि जेतै मिस्त्रियो, एक आदमी बनि जेतै मालिको। देख लही, तू लो लगा बजा कऽ नहि देतो पाइ तऽ हम तोरा से लेबू। ई सब घोंघाउज करैया हमरा जे छै से। अच्छा छोड़ू, अहाँ मालिक रहू आ चाहे मिस्त्री रहू, हँ। तहन पाइ दऽ दियौ हमरा सबके दुनू। पाइ गोटे। लेबही? काम के लिए तऽ पाइ नहि लेबै। बुझन मालिक के सेवा कऽ देलियै। ना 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 ना, हम नहि ए बाबा, ले ले ले। रौदामे जे एते पसीना बहलै तऽ कथी सेवे करै लए? रोज तऽ बड़का मालिक छी हम आ कनि सेवा कऽ देबही तऽ की भऽ गेलौ? के ले। ई फ्रीमे एक दिन दऽ देबै। कथी? कुछो। कथी लेबही से कह ने। अच्छा, 500 देलियै या कमे पाइ तऽ देलियै, एकर पाइ होइ छलै 400 चल। रुपैआ दुनू। हम अपन सामान लेली। 500 देलियै हम। चल। कमे पाइ, आखिर हम मालिक छी। एकरा सबके होइतै 400 रुपैआ दुनूके, देलियै 500 रुपैआ दऽ कऽ हम ठकिए लेलियै। हँ, कमे पाइ दऽ कऽ ठकि लेलियै। 500 रुपैआ कोनो जादा भेलै? 400सँ जादा भऽ गेलै 500 रुपैआ। कहलकै जे हम तऽ ताली मारै छी जान पर, ठकि लेली। ए सुन, हमरा 200 रुपैआ दऽ दी। अरे, 200 रुपैआ नहि दऽ सकै छै। 100 रुपैआ मालिकसँ ठकि कऽ चलि गेलियै। हम से नहि बुझै छी, हमरा 200 रुपैआ तू दऽ दी। 200 रुपैआ अहाँके दऽ देब ने। हँ। लेकिन खुला करेबै तब ने। 500 अहाँके दियौ से है, 500 रुपैआ देलकै, खुला करेबै तब ने। हँ, तऽ 200 रुपैआ हमरा दऽ दी। सुनू ने, 100 रुपैआ बेसी लऽ लेलियै ओकरासँ ठकि कऽ। तऽ तोहर भेलो नहि लेले तऽ बेसी हमर नहि ने भेल। हमरा तू 200 रुपैआ दऽ दिहे, हम किछु नहि बुझै छियै। 200 रुपैआ तऽ तोरा दऽ देबऽ। हँ। लेकिन ओहिमे 500 रुपैआ देलकै तऽ खुला करेबै तब ने। हँ, तऽ अपन कुछो करा, लेकिन 200 रुपैआ हमरा चाही। सहीमे कहै मिस्त्रियो साहब कहै छलै कि बुड़बक है, हमरो से बेसी बुड़बक तू भऽ गेल। हमरा बुड़बके रह दे, लेकिन 200 रुपैआ हमरा चाही। 200 ने, 250 तोहर हेतऽ। हमरा 200 चाही। तो हमरा 200 बात कऽ के आयल छै, हमरा 200 रुपैआ चाही। 200 चाही? हँ। अच्छा चलो, ठीक है, ठीक है, चलो, खुला करै छी तऽ दऽ दै छी। ठीक है, तऽ ले, हम जाइ छियौ, खुला करा कऽ हमरा दऽ दे। ठीक है, पहुँचा देबऽ हम। सहीमे कहै छलै मालिक कि बुड़बक छै, तऽ सहीमे ई बुड़बक है। जे ओकरा हेतै 250 रुपैआ, कहै कि हमरा 200 रुपैआ चाही। एक तऽ मालिक हमर बुड़बक निकललै जे ओकरा 400 रुपैआ देके तऽ 500 रुपैआ थमा देलकै। कहै छी ईमानदारी पूर्वक अगर ई कचरा उठबैवलाके दऽ देबै 250 रुपैआ, तऽ कहै हमरा 200 चाही। खुला करा कऽ कचरा उठबैवलाके 200 रुपैआ हम दऽ देबै। की करबै, हम राखि लेबै, जाइ छी खुला करा कऽ दऽ दै लए। आ चलऽ, हमरा 100 रुपैआ तऽ हेतै ने बेसी।